अरे बाप रे बाप, कना झोरो दऽ दियौ, धन्यवाद। एकदम पूरा बेजोड़ बारीक थामलखिन यऽ हाथमे, बुझलियै ने। देखियौ, हमरा मानला कनिटा बारीक, अपन आदमी छियै ने। हाँ, जोर। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। ई महीनामे बड्ड भोज हाथ लागलै, बुझलियै ने, बहुत भोज खेलियै। तऽ आइयो भोज छियै भरफोरीके, बुझलियै ने। एकदम भरफोरीमे सुनलियै जे कि माउसके व्यवस्था छै। चलू देखै छियै केहन भोज होयवला छै। चलू एखन देखबै छी भोजके ब्लॉग। ब्लॉगमे अंतिम तक बनल रहू, कियाकि माउस भातके भोज होयवला छै, बुझलियै ने। अहाँ सबके माउस भातके वीडियो बड़ नीक लागैए भोज, बुझलियै ने। चलू अहाँ सबके देखायब पूरा एकदम शुरूसँ लए कऽ अंतिम तक। 3-4 टा हमर मित्र सब आबैवला छै, भाय भैयारी सब, बुझलियै ने। सब चीज देखायब, बनल रहब बस ब्लॉग में अंत तक। चलू जी, देख रहल छी पूरा एकदम लाइटिंग टाइटिंग फिट छै। टेम्पू सब से के आबि गेलै और मैचो चलि रहल छै। चलू देखबै छी। जो एक बैच बैस गेल छै, बाकी इधर हमसब इंतजार कऽ रहल छी। आ मैच छै, देखियौ हरेक के मोबाइल में मैचे चलि रहल छै, देख रहल छी। इम्हर मैच, उम्हर मैच, इम्हर मैच, उम्हर मैच, चारो बगल मैचे मैच। चलू कहीं देर में हमहूँ सब जेबै अंदर खाय लए, बुझलियै ने। हमरा नींद लागि गेलियै बेजोड़, 9 बजि चुकल छै। चलू देखबै छी ब्लॉग। जो भऽ गेलै, चलल जाय आब भोजन करैके लेल। इंतजार रहै हमरा सबके, बुझलियै ने, पूरा सुस्ता गेल छी। चलू आब बहुत जगह कतहु व्यवस्था करू। कोन बगल ई मुँह रुको ने, बैस गेल छियै, बुझलियै ने, तैयारी से। देखियौ पत्री सब आबि गेल, देख रहल छी। हमरो सबके लाइनमे आबि रहल छै। देखियौ गेलै भात हमरा सबके एकदम साफे कमे कमे देबै, बस बस। हाँ, पूरा एकदम गरम गरम दै छियै। दियौ बस, दालिओ आबि गेलै, तरकारी सबके देख रहल छियै। बैगनी आबि गेल छै इम्हर, देखै छियै बारिक सबके, बेजोड़ बारिक सब छै। देखियौ, अरे अल्लूके भुजियो छै, देखियौ एकदम बेजोड़ व्यवस्था भऽ गेल छै। आब शुरू करल जाय, देख रहल छियै। देखियौ सब नवेद दऽ रहल छै, देखै छियै। नवका उपनयन भेलैए शुभम भाईजी के, तऽ आब इहो नवेद देबऽ लगलै है, देखै छियै। और निकुओके उपनयन भेल छै। दियौ नवेद दियौ, शुरू करबै, आब शुरू करल जाय। एक नंबर, बुझलियै ने। असली फोकस तऽ छै मौसे पर, लेकिन इहो सब चीज चाखना चाही, बुझलियै ना। बेजोड़ बेजोड़ भोजन बनलै, एकर चर्चा नहि छै। आलू भुजिया देखै छियै। चल चल, आबि गेलै। सलाद नहि रहल ना, सलाद नहि। सलाद नहि लिअ। आबि गेल छै, देखियौ आब खायमे मजा एतै ने। देखै छियै, हमरा आरके सलादमे छोड़ि देले रहै, बुझलियै ने। अन्तिममे देलकै। बारीक छै कनिटा बेसी बुधियार, बुझलियै ने, ताहि खातिर नहि नहि लेब हम, नहि लेबै। उम्हरे दए दियौ, बात नहि लेबै आब बस। बेस्ट हमरा लागलै आलूके भुजिया, दालि मासुके भोजमे दालि ककरो निकल लागै छै। हमरो तऽ कनिटा मासुमे कनिटा लागियो सकैए ने, बादमे की लेबै। लागतै तऽ लए लेबै, नहि लागतै तऽ नहि खेबै, छोड़ि देबै। आओर की, कनिटा ढेरगर भए गेलै। आज कोनो बात नहि छै, भए गेलै, भए गेलै। देखियौ आब जे मासु हेतै ओकरा लेल ई भात लेल गेल छै, बुझलियै। केना ढेरगर दऽ देलकै, कोनो बात नहि, 19-20 होइ छै, बारीके छै। देख रहल छियै, आब सबके तैयारी भात लए के छै मासु खाइके। देखै छियै पूरा एकदम व्यवस्था फिट छै। ओ बगल देखियौ, लाइनमे चलि गेल छै ओ कात, बुझलियै ने। अरे हमरो सबके तरफ आबि गेलै। देखियौ एकदम पूरा बेजोड़ बारीक थामलखिन यऽ हाथमे, बुझलियै ने। देखियौ, अरे बाप रे बाप, कना झोरो दऽ दियौ, धन्यवाद। चलू, हमरा मानला कनिटा बारीक, अपन आदमी छियै ने। एकदम पूरा एखन गरमे गरम बनिए के आबि रहल, बुझलियै, आओर खाइमे मजा एतै। चलू चलू, शुरू करल जाय। देखियौ आबि गेल छै, देख रहल छी सबके। चलू हम आब शुरू करै छी। समय जी केहन बनलै? बेजोड़। मिठू केहन निक्कू वाजिब नहि। चलू चाखल जाय। लाजवाब, बढ़िआँ सिझल छै। माछ भातमे बिना प्याजके मजे नहि। प्याज कनिटा मानि चलिए पड़ै, बुझलियै ने? वाह, वाकईमे लाजवाब बनल छै। हाँ, जोर। एते सुन्दर सिझल है जकर चर्चा नहि छै। की मिठू, बाजै नहि छै? कथी मिठू तऽ गाँवेमे ने, पुणे थोड़े आयल छै मिठू। गाँवे शिवामे छै। हमसब गाँव छोड़ते नहि छियै ने। से तऽ छै, पूर्णियो तकसँ लोक आबि जाइ छै जो गाँवमे भोज रहै छै तब। बेजोड़। फेरसँ भात आबि गेलै। एके बेरमे तते दऽ देलकै। नहि नहि नहि, एके बेरमे फुल भए गेलै कोटा। ए सो माइक दऽ कनिटा। किया पूरा एकदम मजेदार भोज छै, बुझलियै ने? देखियौ, सड़ि गेलैए फेर। देखियौ, पीछाँसँ आबि रहल छै। देखै छियै, प्रसला प्रसला आबि रहल छै हमर तरफ। देखियौ, के गेलै? छक्का मारि देलकै। क्या छूट गेलै? के छोड़ देलकै? छोड़ के मारि, छोड़ देलकै। दूबे छोड़ देलकै, गड़बड़ा गेलै। पूरा गरम छै, देखै छियै? आहा, केहन देर सराबैके लेल छोड़ा पड़ै, 2-3 सेकेंड, तकर बाद शुरू करै छी, बुझलियै ने? ठंडा गेल हेतै, आब शुरू करल छै। आहा, बादमे रास्तामे। कोन हेतै खुला पे? भात तो गला डालला। बेजोड़ खाना बनल रहै, बुझलियै ने? हाँ, मजा आबि गेल। मटका वाला शुद्ध दही छै। दही तऽ लेबे करबै, बुझलियै ने? वाह, बस खतम। हाँ, नुनू दे दे ने बगलमे चीनी दे ने। अरे रबन रे, कहिया आइली रे? हैं, 5-6 दिन भए गेलो। दही मतलब भोजन के अंत, बुझलियै ने? दही बेजोड़ छै। हे, मोर छूट गेल निक्कू। वाह, बेजोड़ दही लागैए। सासुरे चल रहा है, सासुरे के दही छै। देलकै देलकै। चलो, दही आबि गेल छै बाहरमे खा कऽ। भोजन समाप्त भऽ गेल छै तऽ कल पायल रही हाथ धोबै। देखियौ हमर राज। अच्छा, भोजन केहन रहल? एक नंबर। पानो सुपारी खेबै? घर जेबै, पान सुपारी हम लेब, पान तऽ नहि खाइ छी। अहाँ पान, अहाँ सब भेलहुँ बूढ़ बुजुर्ग आदमी, अहाँ सब आप लोगमे आबै छी, हम सब तुम लोगमे। जा, सुपारी ना, पान नहि खाइ छी। ई फूल देखियौ कि बेजोड़ छै। देख रहल छियै फूल? आहा, अखन नजर पड़लै भोजन करला बाद। चलू, सुपारी लऽ लेलियै, आब चलल जाय घर।